ओते लाता परमित बढ़िया लेखा रही है आ बदमाशी नहीं करिया। ठीक है जीजा, हम बढ़िया जी का रहब। आब एके बार जी 2-4 साल बाद है वो, ताहि दुआरे कहलियो। अच्छा, ठीके है। फोनो उनो पर बात नहीं करबह? रे सार, फोन करबौ, थुथना देखा देबौ आ तोहर बहिनो के देख लेबौ आ तोरो देख लेबौ। आ साले गांजा चरस सब नहीं मारना, इस सब में कुछ नहीं रखा है साले, लाइफ बर्बाद हो जाएगा। पहले अपना सुधेर जाना आ दोसर के लेक्चर छोड़ छ हमरा ला। अरे साले, उधर थोड़ी मिलता है। मिलता है तो 50,000 को मिलता है, तो उतना में हम बिलतिए जाएंगे। अधर मिलता है 100 रुपया में, तो थोड़ा बहुत मूड बना लेते थे। ए, आपके कौन कमी है पैसा? सार, तोहर बहिन पठा दे तो करबे वो विदेशों में भेलौ सार, मन खुश। अल्लाह जा आ निक से कमैया खटैया, कुछ बचता न तो हमरो लोग पैसा भेजा दिया, पॉकेट खर्चा। रे सा, टेंशन कैला लै छा तू? हम तोरा सब दिन बैंक अकाउंट में पठा देबो आ चिकन रेस्टोरेंट में जे जेबो, एके बाजी हमर नाम कहबो तऽ दऽ देतो। आ ओहना तऽ पैसा पठेबते रहबो। आ जे मांस दारू खाइ के रहतो, बियर मारी आ दारू नहीं पिया से कहि दै छियो। तू जते बजे छ तते करे नहीं छ, से हम बढ़िया जगह बुझी छिया। रे सार, आब पठा देबो विदेश से केसौर, खाइत रहिया। ए, नहीं पठेबा तैयो हमरा कमी नहीं है। नहीं हो कमी? नहीं नहीं नहीं। सार, एकेटा तू ही तऽ दुलरुआ सार छ, केकरा ला हम पठेबै? तो हमर एकेटा दुलरुआ जीजा छ, कैटा जीजा होया, कैटा सार होया? अच्छा ठीक ला साले, बेसी सटि गेल ला। आ पैसा नहीं देखा? पैसा लेबा? नहीं, खपटा खपटा लेबे हो। पैसा लेबा? पैसे नहीं हो हौ। अथी सेंट है कोबरा। देखिए। काला कोबरा है, मार लाना, गम गम करता। प्लेन में बैठबी ना तक कोई पाई भी देल की त महकता लगते, ताहि दुआरे सेंट राखि। तू नहीं पढ़ी छ? ला, लेट भऽ जेतै, फ्लाइट छूट जेतै हमरा। हलो, जा, जा। ला, नीक से रे। ठीक है। बाय बाय। बाय बाय हो। अथी एरोप्लेन पठा दिया, वही पर चढ़ के तोरा ले भेंट कर। ये सारा जीजा चढ़ गेली विदेश। वीडियो कॉल कऽ के जीजा के रोजीना कभी जीजा ई नहीं है, ऊ नहीं है, खर्चा पानी पठैते, ठकबै पैसा एहने के। अर्जुनमा के विदेश पठबऽके मन नहि करैया, लेकिन सारके मजबूरी है। विदेश जे नहि पठेबै तऽ सार थुरा जेतै एकदमसँ। ओना रहितै तऽ बढ़िआँ छलै, नीक रहै छलै, उछारा रहै छलै तऽ। आ एगो ओकर भैया जे है रूपचनमा, ओकरा तऽ हमरा टोकहूके मन नहि करैत रहैए, बजाबूके मन। ए रूपचन, केना हौ? एनिया ओहन कोनो बात नहि रौ, अर्जुना के विदेश वाला काम हम ही करा देलू। हो। तऽ हमरा लग केला मुँह चियारी छा? अरे हम मुँह चियारे छी रौ? आय और खुशी के बात ही लगा देलिए पासपोर्ट, विदेश जेते। हमरा लग खुशी के कोनो बात नहीं, बुझल? हैं? लगा देलहक तू एजेंट बनला, कथी बनला, नहीं बनला, हमरा से कोन मतलब? हम ककरो मतलबे नहीं राखे छी। खाली सार कोई कुछ करो तेकरा तऽ हम बढ़िया जकाँ पचरी ठोकबै। के कथी तोरा करतू रो, जे तो एना हाथ पीटे छै? ओ हमरा दिमाग तू नहीं चाट, बुझल? हम हाथ पीटी छी आ हाथ के लऽ कऽ दोसर के हम पीटी। ए। बुझल ने? हमर कखन तो मूड सन के तऽ हम कुछ भी कऽ दै छी, बुझल ने? बड़ बढ़िया कऽ देलक तऽ बड़ बढ़िया, जा ओकरा घर खुशी मनाबऽ, हमरा ओहिसँ कोनो लेना देना नहीं। ए, अच्छा ठीक। कमेतै उ बहु, खर्च करतै ओकर, कि हमरा दऽ देत? आँय, दऽ देतै हमरा? आ घर के एगो सदस्य छी ताहि दुआरे, भैया छी ताहि दुआरे कहि देली। कोनो ओकरा घर के सदस्य नहीं। जाहि दिन भिन्न भऽ गेलै वही दिन कट भऽ गेलै। हमरा घर के कोनो सदस्य फदस्य उ नहीं, बुझि गेला? ए अच्छा ठीके है, ले हो। आब कमैते उचारा तऽ ओहने तोरा सबके जरनी पड़तौ। कान पकड़ के तोरा हम हैं? जरनी के ला प्रथा कथी के जरनी पड़ता हमरा? आब छोरा विदेश जेतै तऽ कमैते पैसा बोमियैते ओकरा। अबे दमकल है सो जब फेंकते पानी जी का एकदम। विदेश में जाही तऽ ओहने फेंके कि ले तू ले। कहाँ जाइ छा विदेश? आय दोसर के पठा दिस, तू कहाँ जाइ छा? हमरा कोनो धन बीत के कम है? हमर सार के कपार जरल है ओकरा, उ खटो विदेश। सार के दम तऽ कहै छी जो हो, 2 साल देखी। ले हम पटरा चलते। ले जाइ छी, सॉरी बजा देलू ताहि के लागी। सॉरी के नंगरा। गेलै, मिल लै छी हाल हाल। सुखटीपुर वाले रबै घर लागल है, कतऽ भागि गेली मौगी? वाह, अभी भाभी से पूछै छी। ये सुनू तऽ एनी। कथी? कतऽ गेली हमर मौगी? मौगी अहाँके कतऽ गेल से हमरा की थाइए, हम नहि देखलियै भोरे से। केला घरमे नहि छलियै अहाँ? से कोन जिलामे गेल छलियै? ढौसा, हमरा ओतबे काम रहैया से। अहाँ कतऽ गेल छलियै? हम गेल छली उहे बात ओके करे टिकट के। ए टिकट के भऽ गेल? हाँ, निकले वाला छी आब एक घंटा में। ए एक घंटा में चलि जेबै? आइ तऽ पैक उक कहाँ कैले हबो? बहु सामान कऽ लेने है? ए सामान कथी लऽ जेबै, खाली कपड़ा लऽ लेबै आ चलि जेबै। हे तऽ निकले जाउ, निकले गेला में अहाँके भलाई है, नहीं तऽ बहु जाइत नहि तऽ 4 घंटे घौने करत, जाय नहीं देत अहाँके। ई रे भाई, बहू से भेंट करके जेबी कि बिना भेंट केने केने चलि जेबै? ये तऽ बहु जे भोकरत सीधे आ सब लोग के जनेबै तऽ बड़ चिकन लागत। बात नहीं बुझी छी भौजी अहाँ, आब 3-4 साल बाद अयबै तऽ नहीं भेंट करके जेबै तऽ कथी कहतै? आब केना जेबे करतै, घर वाला छी। हँ, से तऽ केना जेबे करतै। जाउ ने घर में कतौ गेल हो तऽ अपने आयत। आ देखियौ कथी सब धैने हब, अचार उचार धले बैग में, आ कि हम अपने में से कनिका धऽ दू? होतै मारि देबै दालि भात पर अचार धऽ दियौ। नहीं नहीं, हम नहीं देब अहाँके अचार, दऽ देब अहाँके बोझो कहत कथी धामी ओझा से पढ़ा के हमरा साइके खिया देलक तब। देबै तऽ कैला कहै छी देब? नहि देब। राखि ले सामान सब। नहीं देब हम अहाँके, बहु अपने हाथ बनैने आइ तब कनिका देर में अबै छी हम दुकान पर से। हाँ तऽ बेसी देर नहीं लगाए, फेरो हम निकलबै जल्दी, ओना कभी भेंटो नहीं केलक आ चलि गेलियै। ये 2 मिनट लगते, हम अयली दौगल, नहीं जायब, हमरा सबसे भेंट करब तब जायब। हाँ तऽ से कहि देलियै, जेका में से जल्दी कऽ के आउ जाउ। हम अबै छी तुरंत। हम ताले अपन धऽ लै छी अंदर पानि सब। कनिया छै? कथी कहै काका? कनिया, डमरू के देखलो? नहीं देखलियै हम, कतौ चलि गेलियै से। जे चारो गाड़ी पड़ गेली ने तऽ घर सिकल गेल है। आ कैला ई गारि पड़ि देलकै से? कहैत रही बड़ कमौआ छी हम। की कहियो कनिया, सार की कमाते, सार खौआ पड़ौआ है। से तऽ छै काका, हिनकर तऽ कोनो वैल्यू नहि करै है छोट हाइट देख कऽ। हे कनिया, तो हमर पीठ नहीं देखले आ पीटा लगबे ने तऽ 4 खेत जगाबे ओकरा। से तऽ देखने छी पीटते एकरा, कते दिन से तऽ नहि पीटे है ने ये, ताहि दुआरे बहस गेल है। आब भैंसुर है, केना एक बेर ओते बुराइ कऽ दिए? तत्ते भेटी कनिया ने तत्ते चोटियाबी हम ओकरा। कनिया, 1 घंटा से तकै छियै, मिलती तहिए ने चोटियाबै। जात खोजत गवनिया बेटा के। ए सार के ताबे फोन नहीं करबै ताबे घर से नहीं निकलतै। सार टाइम पर जे नहीं पुगतै तऽ बस वाला टिकट सीधा कैंसिल कऽ देतै। फोन करै छियै। हाँ हेलो। हे दू भाई, कते तू उधर पर अच्छा तो तोरी के जूता के छोरी बानी छी, 5 मिनट में हम पुग जेब, राख ना मार दे नहीं तन अला। सार बेटी कनते कनते आँख निकाल ले त मर जेबू विदेशे में, वही लड़ाबू जिंदगी भर। हे ओना नहीं होते, ई ले धले आरो आँख में। नहीं जाओ आप विदेश, नहीं जाए क्या? देख जाय बेर में हर हर खटखट नहीं कर, कते बात सिखेलुओ पढ़ेलुओ सब बात बिसरि गेलियै। हमरा केकरो से मतलब नहीं है, हमरा अहाँ से मतलब है। अहाँ नहीं जाओ हमरा छोड़ के। आ हमरा पैसा से मतलब है, कमेबा नहीं तऽ खैबा कतऽ से? अहाँ कनाइ खिचनाइ बंद करू चुपचाप, लेट भऽ रहल है बहुते, फ्लाइट छूटि जाते है, चलि जाते है प्लेन। कुछो है नहीं, नहीं जाओ। दू भाई झरो नहीं फिरा जाय देबे। देखू कनाइ खिचनाइ बंद करू, लेट भऽ रहल है बहुते, नहीं जे जेबी तऽ चलि जेतै प्लेन सार हमरा छोड़ि के। चलि जाए, हम नहीं जाए देब अहाँके। हम धीरज राखू, आ लेट जे कनिको भऽ जेतै तऽ सार प्लेन अकेले चलि जेतै हमरा छोड़ि के। हटू बेगाने दू रे बाबा छु तऽ तोड़बा दू गोर हाथ तब जतरा खराब भऽ जाइ की। हर हर खट खट कतौ नहि सुख चैन से जाइ देती ई सब हमरा कतौ नहि दे। नहीं जाओ ना हमरा छोड़ के, नहीं जाओ, हम घर में नहीं रह सकबे अकेले, हमरा छोड़ के नहीं जाओ। खेलौना पठा देब रबियन, खेलित रहब भुलायल रहब। नहीं जाओ, हमरा से नहीं रहती अकेले। जाय न दो, सब जाय ही देश में। हटुआ कहिया हमर दुख बुझली जाय, हमर दुख बुझो ये राजा, नहीं जाओ ना हम कहै छी। है छोड़ दो हन अर्जुन, लेट होता है। कह दै छी बीच में नहीं आब, नहीं तो मुंह काट फोड़ देब हम। जमा गे my है तो जाय नहीं देबो एकरा। भौजी एकरा पकड़ियौ ना। जाय दो हन, गाड़ी के लेट भ जेतै। और हम नहीं जाए देबे। भाग से जाओ। ये राजा, ये राजा, ये नहीं जाओ हमरा छोड़ के पाओ। नहीं जाओ, कैंसिल टिकट कैंसिल। दू भाई हाय कहाँ के भाग से झट के कथी अहूँ कैला ओना बच तो हम नहीं जाए आब देबे। दुख लागि जेतै गई गए मिर्गी चलि अयलौ। हम नहीं जाते, मैं मर ये जाबे। बाबूजी मुजा लाता मर जाबे, हम नहीं जाए देब। देखी तो ओना कहता ये हम सब छी नहीं। देख ले सार बेटी हमर पीतला रहियौ ओना रौदा में माथा गरम होइया हमरा। हम नहीं कुछ नहीं ल जाए देबे, हम नहीं जाए देब, हम छोड़ू। है कन्या जाय न दहो, कैला एना करै छौ ओकरा? हम तोरा अपना बहिन जी का मानबो, जे खाइब से तोरो खियैबो, जे पेनहब से तोरो पेनहैबो। लेट होइत होते। चलो ऐसे अखनी अभी ये नीमन मुंह से बोले लागी, जब हमर घर वाला चल जाता हमारे घर में दासा करत। नहीं देख चलिए राजा, नहीं जाओ ना चुप हमरा ना, छोड़ के। हम नहीं कुछ के दुख देबै आब। देखो जाय खाल में हर हर खट खट। नहीं देते, हम समझा देले भौजी के नीमन से। अगर भौजी कुछो कहत त भैया है नहीं, आ भैयो कुछो कहत त हम चलि आयब विदेश से। ये भैया कथी करत? कुछ नहीं करत भैया। देखी तो जाय न दो, छोड़ दो ना। ये कोटा सब छुपा चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप ना, चुप चुप। दुबई बैग फाटि गेलै। छोड़ जा ना। प्लेन में पन्नी में लऽ के जेबै। भगवान नहीं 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 जाओ ये राजा नहीं। दुबई हम नहीं मान जाएंगे। के मान रट हम नहीं लला मान जाएंगे। भाई रट। अरे सार सारा फोनो नहीं उठबऽ लगलै। हम बुझै छियै घर में कोनो लफड़ा होतै करने। एक बार और ट्राई करै छियै आ नहीं होतै तऽ घरिये पहुँचबै। ये छोड़ दियो ना कन्या। मारि देलकै भौजी पूरा। ये आ जाओ ना, भागू ना जल्दी आओ। छोड़ बेटी, छोड़ बेटी, छोड़ जा कन्या। नहीं छोड़बै। पूरा नाक में रट खोचार देबौ। देखू हमरा पित्ती लड़ाव से हम कह दै छी। आब हमर कनिका माथा बेसी खराब भऽ रहल है। जब हमरा नहीं जाय के छलै तऽ कैला हम टिकट सिकट कटेलियै। सब चीज भेल गेल में अहाँ नौटंकी करै छी आब। हम कुछ नहीं जाने छी, सब चीज कैंसिल कर दो राजा। बैग फाटि गेलै कमती में, बैग तऽ छोड़। दिमाग नहीं हुआ बस वाला फोन पे फोन करे। भैया देखो ना नहीं जाए। देखो ना नौटंकी। भैया कैंसिल करा देते टिकट, हमर घर वाला नहीं जाते विदेश। ये देखैबा कथी अलुआ घर में है मूर्ख महिला। नहीं कमे तो त कतऽ से खैबा, कथी से पेलबा ओढ़बा है? दिमाग लगाबा न कनी। शौक से थोड़ी जाइ छोरा विदेश है, मजबूरी घर में तब न जाइ छो। से कह दो कनिका बड़ समझेलिए भैया, छोड़बे नहीं करी, बाते नहीं मानी, हाथ पकड़ी हाथ छोड़बी छी तऽ लात पकड़ ले। ये ना तो घाव ना करबो कनिया तो ओना देश विदेश खोट होते छोरा के। से कह दो। ए कनिया पकड़ा तो ओकरा तो तो पकड़ा ना बढ़िया दिखा। ये हमरा छोड़ू ना। ला, बैग पकड़। देखी त केना हम भी। नीक से जाब हे। ये राजा नहीं जाओ ना। सार पिचा गेली भौजी। चल पिता गेलै। कनि कम छोड़ू ना दीदी, ये छोड़ ना हमरा। छोड़ दे जो हमर देवर निके ना से चल जाए मार चल ढंग गेलै बाबा। क्या हमर राजा हमरा छोड़ के चल गेलै? जे नहीं करावे से ही पटल के यो ई बैठा ई पटल के हमरा घर वाला के। कुछो कहै छली कथी। जबरू छे रे। ए बाउ हाँ कथी कहै छ? कतऽ जाइ छै? बाबू कहलियो अर्जुन जाइ विदेश जाइ छी, गाड़ी पकड़ा दिअ। हाँ अंकल छी आ 5 साल बाद आबि गोर लगै छी। खुशी रह, खुशी रह। सार अपन काम पर ध्यान ना हो, अनकर काम पर ध्यान नहीं छौ। अच्छा अच्छा केहन बात कर छौ? अनकर काम कर जाय है कि अपने काम कर जाय है? रे सार तू हमर अपन से। अपन नहीं छियो लेकिन अपने लेखा छियो ने, एना केला बजै छ? हमर अपन से। त अपन नहीं छियो त तो चल त हमर ट्रैक्टर चलाई है। आ विदेश से आब न दा बड़ी पैसा लगले त अइब त चला देबो कि नहीं चला दै छलियो से? हाँ चला त दै छला। तब बाउ तू हाँ। घरे जा, हम अबै छियै। घरे नहीं तू देख दही, चल घरे। हम घरे जइयो। अंकल तो अपन काम नहीं करबी? अंकल जी बैग हमरा एतेटा छितै तऽ हमरा केना उठतै? आ बड भारी 10 मिनट लगतै भऽ जेतै काम, 10 मिनटमे पठा देबै। कोन बैग हला धले छौ? अब आही हो ला बैग। हो तोरा होता ई बैग। तो लाने होती कि नहीं हम डर मिला जो ट्रैक्टर चलोगा। हम जाओ ट्रैक्टर चलबा। हाँ हमरा बुते उठबे नहीं करिए। उठले कि नहीं उठले? हे ऊ कला पन है तो टूटल है, टूट जाते छोड़ो ओकरा। उठा जा दो वो तक। हां तू नहीं जाना। चल ना हम ट्रैक्टर हमर बैसल हवा। अ कहै छै बुढ़बा के नहीं होते हमर ओ छड़ा के बैग फाटि जेतै किन क दिहो। साथ तू गेले कि नहीं गेले? ला हम जाइ छी तोरा लड़ाई करियो मार खाय के हमरा। निकालियो छापल। नहीं अने निकाला। अरे बड़ दाई पैक जेतो। अब लावा हम ही धा लै छी। चल चल चल। अच्छा अच्छा। हां गर्दा लाग जेते आ फाइटो जेते कतो काटी काटी रहती त नहीं फटल भेलै। हां अब नहीं फटले। अच्छा अच्छा अमृत प्लस किन देबो एक पैकेट आई तोरा। ते एके ना किन देबे कि दारू तारू पिए भी? ए आप सब चीज तोरा दारू सारू पिया दिया। बैग हम ओइला बैग ले रे कनी मनी खर्चा नहीं करबे। अच्छा हुआ जते टा तू छा ओते टा बियर एगो किन देबो, स्ट्रांग किन देबो, स्ट्रांग बनल रहिया। चला नहीं कोनो बात। अब पकड़त रह ना तू के भरोसा लोग दै है वहन आदमी के जे कनी बात के पीलक कनी बुझलक। हाँ विदेश गेलै कनले खिचले भ गेलै घर में रेस्ट करते त भके ओ करी हब खुशी खुशी साँझ विदेश पठैलक आ एक घर ना पसा। कथी भेलै पूरा छिरिया गेल है। कथू भेलै त अहाँके कोन मतलब? चल त घर में तू चल। कैला कोनी भगवान चलि गेली अर्जुन माँ ओहि ला गेली एकठा है। ए छड़ा गेलै निकल गेलै निकल गेलै। हमरा से भेटो घाट नहीं तब अहाँ ओकर छियै कैसे अहाँ से भेंट क क जाइत। बाप रे बाप कते कोने है हे कन्या कथी कथी ओए हम चल देबो विदेश तोरो भोकरनी एने चालू होतो। नहीं चालू होते हम बुझबे हमर घर वाला घर बनवा लागी हमर पेट पाला लागी विदेश जाय है कोनो छौरी मोगी ले जाई सब छाती फटते ओकरा त बुझाई नहीं काना नहीं काना है देश विदेश गेले त कमाई गे। जाओ ना एना का एना का लोर पोछ दे जा। ए हे जी जा लोर कन्या है फुटा कहीं के अपने कहे भाबो के लोर पोछ दे भी नहीं तो समझा तो भरोस दे दिए। कथी हमरा मुंह में लखवा बार देने से हम तो भरोस नहीं दिलिएगा। तोर बोली कारा हो तोर बोली कारा हो तोरा बुते नहीं हो तू समझ। ए हमर बोली कारा है ओकर बोली बड़ नरम लगे हो तोरा। देखे देखे अब चार आदमी जे कहते से नहीं हम बुझबे तोर हो मुंह कारा जोकर फुटा जो तो भरोस दे रहेगा भाग ऐसा गए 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 गए